तेरे दर्द से दिल आ बदरा आ, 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 कुछ भूल गए ए, गोय में आई छड़ा की गावे छै रे ओ की गावे छै रे रे श्यामलाल हाँ? अरे की गावे छी तू रो भला दुगल डगले जाब की का की का बार बार बजैत रहै छी भोर भऽ गेला भोर भेलै ना आरो सपना छी र किछो देखै छी हँ गे हैं बैठ न कहै छियौ कथी पढ़ैत रहै छी पढ़ैत रहै छियै माय गे हँ हम जे छै ने हँ भरि राति सपनाइत रहै छियौ कथी सपनाइत रहै छी ए, हँ सपना मे हँ गीत और गाबैत रहै छियौ खाइ छी तऽ हाथ धोबै ने गीत और गाबैत रहै तू सपना देखी तऽ हाथ मे ऐंठ लगल छै अखनी ना लागल छौ कने ना की कहाँ लगल छै ऐंठ आँय? थोड़े छियै आ तू गीत गाबैत रहै छी सपना मे एगो काम कर ना की? जाइ छियौ गीत गाबै लए सिखबो बुझली कतऽ रह हम जाइ छियौ नहि तोरा घर में राज चाय कैले नहीं छौ तू गीत गाबै छै सिखै ले छी रा हैं हमरा आब नहि रहल जाइ छै से गाय घर जानबे ने धर करै तोरी के जो है ना सो गप तोर सो बजै छै लोग की कहते सुनतो तऽ से कहता की कह तू करबे कर छी तैना तू जाइ छी गाबै ले तऽ जाइ छी एतऽ घर में एकटा जो राज है चाय ना करू सो- सब राज चाय सुन न करबै कहै छी छियौ सुन न कहै छियौ छोड़ा और जे वीडियो बना कऽ गीत गाबि कऽ दै छै यूट्यूब पर से चमकि जाइ छै से ताहि दुआरे हमरो मन होइ छै। हँ तऽ धान छोपै जाइ छै से धान छोपै छै हेबे करतै ने कते कला कनिये कला के तऽ क्लास रहै छै। ओना काटै लए छौ छोपै लए छौ से नहि करबै तू बुआ बुआ सब हेतै ने। नहि सुन ने, बक तू तऽ सुन ने सब- कहै छियौ। कही ने। एना नहि खिसिया ने। खिसियेबै तऽ केना करबै? सुन ने कहै छियौ माय। की कही ने। कनि हँ। अस्थिर मन से सोच। हँ अस्थिरे से हम अगर सोचै। हम जे हँ। गाबबो हँ। आगू बढ़बो हँ। तऽ नाम तोरो हेतो ना। हँ हेतै ना। ताहि दुआरे हमरा जे छै से आशीर्वाद दे। हँ तऽ दै जाइ छियौ छियौ आशीर्वाद गाबै जो। लए, बुझली? जो भाग तू देखिए गायब काम जो भाग। ले ठीक छै। ई सब दिन एके रंग रहि गेलै ई। टुनटुन भैया आइ सर बड़ लेट करि देलकै। केना ने गेलियै की भेल एते लेट भऽ गेलै तकर जवाब। यौ टुनटुन र। हँ हँ। केना छै सर? नहि केना एलौ? रहतै सर, अभी धरि एबे नहि करलै। हमहूँ सिखबै। हँ हमहूँ सिखबै। कथी सिखबी गो? कतऽ बैठबो? ए एतऽ पहिले सुन सुन सुन। हँ सिखबी केना? आँय? केना सिखै ले चलि एलही? गाबि कऽ। नहि कहियो बता दे एकटा मुँहो धोइ छी कहियो? मुँह नहि धोइ छियै? मुँह न कान धोइ छी आ चलि एली। केना कहै छी मुँह कान नहि धोइ छै? सुति कऽ उठलियै एकदम बरस मारलियै। आइए टा बरस मारना तऽ भए जाइ छै, एहिसँ पहिले तऽ एनाहिते खाइ छलियै। अच्छा पहिने कहुना खाइ छलियै बौआ रो, आइ साफ कए कऽ एल छियौ ने बरस मारि कऽ। कने के महकते छौ। हमरा नहि लगै छै जे सिखै वाला छी तू। ए देखैत रही तू। देखबै की देखबे करबै। तू हमरा चैलेंज करै छी? तऽ हमरा की? चल देखैत रही तू, आबऽ दही सर। देख जो जो मुँह धो गया मुँह धो ए मुँह धोना छियै। पहिले मुँह धो गया। हैं? मुँह धोने छी? तऽ दाँत आर मारै छी ठीक से? देखी। कहाँ? हैं? ए देखी। कारी धुधुर छल करल छ। देखी अगर हमरे अच्छा, आबऽ दही आबऽ दही सर के देखैत रही। ठीक छै। तोरा से आगू नहि हम बढ़लियै तऽ हमरो नाम श्यामलाल नहि। हँ आगे बढ़ि जेबी पाछू मे कुछ देखै हेबे नहि करतौ। चल ठीक छै चल ओने घुसि कऽ तोरी के देखी केहन चिकन चिकन गाछ और छापल छै। गाछ और नहि छै मतलब गाछ और छ। आरो तोरी के कते लोग छै एहिमे गाँव। छोड़िए छोड़िए हो जाओ खेत। Good morning sir. Good morning sir. Good morning. प्रणाम सर। अरे कौन है? ए प्रणाम सर। प्रणाम छोड़ ना है, प्रणाम सर कहा जाता है बच्चा। कहलो नहि छै आ सिखै ले केना चलि एलै? अच्छा हे अरे से गप नहि कही। अरे कोचिंग में ऐसे सीख क्या होता है? लेबै। अरे हमरो लड़का नाम छै श्यामलाल। कोचिंग में ऐसे नहीं बोला जाता है, शांति रोपन। हाँ सर हाँ सर। कौन है? आइ बहुते लेट भऽ गेल सर। हम श्यामलाल छियै सर, नहि चिन्है छियै? ई हमर घर के हम बगल तुमको छै नहीं ने पहचानते। ई घर के बगल में छै ने श्यामलाल भैया, मुँहो न धोइ छै कहियो, आबि गेलै सिखै। देखियौ राय, कहियो धोइ छलियै आ नहि धोइ छलियै, ब्रश कए कऽ तब एल छियै। शकल भी तो नहीं लगता है, इतना इतना बड़ा मोछ दाढ़ी देखियौ ने सब। देखियौ देखियौ तऽ कथी कल से तुम खराब आएगा हाँ। मोछ उछ कटा के आएगा। हँ सर। स्टूडेंट के लक्षण नहीं है। सर। तुमको अभी पढ़ना है। सर सुनू, अहाँके सब गप हम मानबै, हमर एगो बात मानि लिअ, अहाँ खाली मोछटा वाला बात छै। अच्छा ठीक है, लेकिन वो सब अच्छा है नहीं कौन, लेकिन सेफ्टी में रहता। अच्छा से हेतै। कहियो सब दिन के मुंह धोइ ले। कपड़ा सबसे उपड़ा सब दिन साफ धो। करके अपना आना। सब दिन ब्रश करके आना। हँ, सब दिन एबै एबै। जिबिया सबसे पहिले साफ करके जिया। हँ, एकदम रगड़ रगड़। हाँ, रगड़ रगड़ के। हँ, ले ठीक छै। अच्छा ऐसा करो, तुम लोग तो आगे निकल गया है, ये आज आया है, इसका शुरू शुरू हुआ है आज। हँ सर। अकरे पढ़ेबै पहिले। इसको पहले पढ़ाएंगे नहीं, जो फर्स्ट टॉपिक है उसको बताना पड़ेगा ना। तुम लोग 2 मिनट वेट करो, हम इसको बताते हैं। ठीक छै, ठीक छै। तब तक तुम लोग का जो मिला है वो अपना देखो। कैसे टॉफी देतै? टॉफी, टॉफी देता, लेकिन धिया पुता छै, टॉफी बांटतै। हम तुमको समझा रहे हैं, टॉफी इससे बात नहीं करो। सब। तुम लोग अपना काम करो। हाँ। तुम निकालो अपना पेन। पेन भी नहीं लेकर आया तुम? नहि, आइ नहि लेने छियै सर, काल्हि किताबो से नहि लए लेलकै के सर, कॉपी तॉपी कुछो नहि लेलकै। सर, हमरे किताब लेने छै सर। ठीक। काल्हि से सर लए के एबै। दियौ। काल्हि से लए के एबै सर। अरे आज जे छै से मुँहे से तुम अपना पढ़ा कॉपी दियौ। दो इसको। आइ मुँहे से पढ़ा दिअ, काल्हि से हम लए के एबै। पेन दो, पेन दो वो कुछो इसको नहि पेन छै। दो। हमर पेन? अरे हम लिखा रहे हैं, अगर हम पढ़ाएंगे तो इसमें क्या खोज रहा है तुम? दो इसको हम पेन। नहीं दे पेन। दे दो, आज आज दे दो, कल से तुम अपना पेन लेके आना। दे दो पेन, दे दो इसको। 5 रुपया के बदला 10 रुपया लगतो। पेन तेन हम नहीं देबो। आइए कहते ना। तऽ लेखने छी। काल्हि से लए के एबै रा। तऽ हमरा देखी कतने छै, कतने छै, नहीं देखी कतने छै, हम चलि जेतै तऽ। आइए कहते ना, काल्हि से हे देख, हे देख, कतने छै, कतने छै। हमहूँ देबो तोरा। अच्छा आज दो, आज दो इसको पेन, दे दो आज। चॉकलेट खियाबऽ पड़तै। तुम लोग क्या बोल रहे रे? नहि कुछ। नहि सर, कहलियै दे, काल्हि से तोरो देबो पेन। तुमको हिंदी समझ में आता है ना? हँ, आबै छै। यदि नहीं आता है तो हम मैथिली में बात करेंगे तुम। मैथिली बड़ नीक से होइ छै। ठीक मैथिली है, मैथिली में। हमहूँ सब मैथिलीए बजै छियै टूटल फूटल, ओहीमे समझाउ ने, बढ़िआँ रहतै। अच्छा ठीक है, आप तो अहाँ से हिंदी में, हमने मैथिली में बात करेंगे। हँ सर, हँ सर। तो आइ अहाँ स्टार्ट करू, जिस टॉपिक छै, फर्स्ट टॉपिक छै हमर। हँ। संगीत सीखै छियै ने अहाँके? हँ सर, हँ सर। यूट्यूब पर जे देखै छियै ने, एतना एतना छोरा आबि कऽ गाबै छै, हमरो बड लालसा छै। ठीक है, कोई भी यूट्यूब पर देखते ने सर, यो नाचे तऽ इहो है नाचऽ तरीके लगतै। छोड़ घघरा ने। आर पिन्हतै, साड़ी आर पिन्हतै, सर, नाचऽ अच्छा, वो लगतै। सब नहीं कर। सर समझाबै छै। की आब छोटका? सब नहि कर। आब तोरा आरके बकझक नहि कर, चुप। यूट्यूब। हाँ, चुप। तुम लोग इसको डिस्टर्ब नहीं करो। हाँ। टॉपिक छै सारे गामा पा धा नी। पहिले हम बजै छी, हमरा बात के ध्यान से अहाँ सुनू। ठीक तब छै, अहाँ ठीक बजू। छै। सारे गामा। सार हे घाम। सारे गामा ने यो, सारे गामा। सार हे घाम। सारे ने, सारे ने, सा। सा। रे। रे। गा। घा। घा ने। तऽ टांग म घा ने। टांगे अक्षर होइ छै ने, क ख म ग आकार गा। हँ हँ हँ। हम से कहै छी। बंसी जकाँ। बंसी जकाँ। हँ। हम से कहि रहल छी। अच्छा। अच्छा, आरो। आब बुझि गेलियै। अहाँके बुझि गेलियै। पापा हँ, की नाम छी पापा का? आँय? पापा का? फेकना। देखला। फेंक देबो। देखियौ सर, ई आबे नहि करता। और ओकरा डिस्टर्ब नहि करू। आ नामे छियै बात, हम की करबै? ग कथी होइ छै? गा गा, ग। हँ, बुझि गेलियै आब। आ सा। रे। रे। हमरा दिसन नहि, ओकरा। रे बुआ, तुम इधर देखो, इधर। हँ हँ। सा। सा। रे। रे। गा। घा, ओ नहि नहि, गा। केहन विद्यार्थी छै अहाँ यौ? शुरू से पढ़ै नहि छलियै कतौ? पढ़ै छलै कि किछु तऽ मुँहो नहि धोइ छलै। कैसे आवाज छै? ना। तऽ तऽ फेर की कहैत रहै छै घर पर? झूठ बोलिए रोज भसिया बात मुंह बिना मुंह धोले। आब कहियो काल खा लै छियै तऽ ओकर कोन बात छै? नहि, आब कहियो नहि खेबै बसिया भात। ठीक छै, नहि खेबै, नहि खेबै। अते अहाँके पता यऽ ने, ई एहिमे बहुत बहुत दिमाग लगाबऽ पड़ै छै। घर पर पढ़बै ने, बियाह भेल यऽ? ना। ककरासँ करबै तब? आ बियाह ककरासँ करबै? गोरे की छौरी। यार, ई पढ़े वाला नहीं है ओ। के विद्यार्थी रखै छै बच्चा? अपने एले, हम नहीं लाके एलू सर, ई अपने एले। अगर बाबू के नाम छै फेकना। फेकना। ई गोरकी छोड़ से बियाह करती, मास्टर एहन एहन आ बात बोलै बजबो छै। करै छै तोतला। आइयो अहाँ बुते एगो गप कहू तऽ, अहाँ मास्टर छियै तऽ अहाँ पुछलियै तब ने हम कहलू। अहाँ अपन गलती कहै छियै। तऽ अहाँ कहितियै ने, सर हम लड़की से बियाह करबै। कहै छै गोरकी अहाँके से। की मतलब, लड़की कोनो करीकिए से कए लेबै? अरे बाप, पर बुझै छै सर यौ, अन्दरे अन्दरे बुझै छै, लेकिन कोनो कर्म करै छै। वएह बुझाइया हमरो। नीक नीक के छोड़ी मोड़ी के। ऊपर में साफ सुथरा छै, बुझलियै? हँ, अंदर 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 में कारी छै। यौ सा पढ़ू ने आब फेर। मुरी की ओ ओकरा जे सर जे छै ने गोरियाबै छै, मारि करबी सर सर। मारि करबै? केना केना बजै छै देखै छी? कथी छै हमरा अंदर मे देखी? ठीके ने कहै छ? देखी तऽ, देखी तऽ, कथी छै अंदर? कथी जो गो कपड़ो तऽ तेहने ते 3 गो 4 गो पिन्ह लेने छी। तऽ जा रहै छै तऽ पिन्हबै ना नहि? हम एगो देखते एके गो पिन्हने छी, ई कए गो कए गो ने पिन्ह लेने छी। चुप। ए बुआ, अन्न देखियौ। हँ। यौ सा। आँय? सा। सा। ए ए। हँ सर। अन्न देखी, अन्न। हँ। कान खोल के सुनै छी? सर, कनि ओ दिअ तऽ। ई कथी करबी तू? दिअ ने। ए, ई की करबी? ए। कान खोलबै। केहन बकलेल विद्यार्थी छै, हमर बैसाखियो तोड़ि देतै। ते कोनो गड़बड़ करै छै। ई कान खोले वाला छै। कान खोले के मतलब है जे ध्यान दऽ कऽ सुनियौ। कान तान नहि। मुँह बंद करू। बात नहि, आ तऽ पढ़ै छै ने, मारि मारि खेबी। चल, एना मारि लगै छै। हँ। सिखबी ना, सिंगर ने बनबी। हां, चुप, मुंह बंद कर, मुंह बंद। हँ। कही फेरो सर, ध्यान दऽ कऽ। कान खोले के मतलब है जे ध्यान दऽ कऽ सुनियौ। ध्यान दए कऽ सुनल जाइ छै। बुझलियै आब? ऐसा अन तऽ अन ताकि न कॉपी दिसन रे। रे। गामा। गामा। पाधा नी सा सा। पादना। कैसा रे गामा। सा रे गामा। पाधा नी सा सा। पादनी सा सा। हे, जिबिया नहि करै छी। सर, ई की कहै छै? पौधा निशा क पाधा निशा। पाधा निशा नहि, बाथरूम जाइ से पाधा निशा करै छी तू। छी। हँ। कोन गप बजै छै सर? अरे गधा, तोही बजै छी, हम कहाँ बजै छी? चल से कही कही, सारे गामा। सा रे गामा। पाधा नी सा सा। पा। पहिले तोरा नहि कहै छौ। केहन विद्यार्थी छै? केहन छै सर यौ? रे चटका दे दे। सिंगर ने बनबी। गोबर उठाए वाला बनबी। बनबै। गोबर उठाए कहियो वाला। दाम हम सर कहियो तोरा। ए, अस्थिर कर। ई पर, ई पर। नहि खोलबै, जा रहै छी। जा जे कहू, केहन छै सर यौ? टोपी खोल। टोपी नहि पिनियो। एगो बात पहिलका कहू। टोपी नहि पिनियो। तऽ अहूँके दिमागमे कथी होइए? केहन अहूँ विद्यार्थी टोपी पिन्हने छियै तऽ अहूँके दिमागमे अथी आयत ने? हम तऽ सर छियै, हम पढ़ि लेने छियै। ओ पढ़ि लेने छै, माने टोपी लगेने छै तऽ ओहिमे घैरल छै। सर। हँ। सर यौ, ई पढ़े ले नहीं आली तहिना है। बुझै छै, तहिना पढ़ावे बुझै ले छै। लियो। तऽ अहींके बेवकूफ कहियो। विद्यार्थी तेहन छै। अच्छा हँ, टोपी जे लगेने छै, हँ, तऽ ओहिमे घेरल छै। हँ हँ, हमहूँ जे तो सीख पढ़ि लेबै लेबै। तऽ हमहूँ टोपी लगेबै की? हँ, तब लगाइ हम ठीक, घेरल ठीक, रहतौ। ठीक ठीक ठीक। कही फेरसँ। सारे गामा सारे गामा पा धा नी सा सा। पा धा नी छा। छा ने पा धा नी सा। एबरी द भेलै। हे, है, नाच करी सब। एक एक वर्ष कुछो नहि अच्छा छै। मास्टर नाच करै छी, पढ़ै लिया छै तऽ मास्टर नाच करै छै रो। ठीक छै, नहि करबै। सर एगो उ छै ने, ओहि लऽ कऽ मारू मुँह पर, मुँह तू झड़ि जेतै। बड़ एकटा पढ़लकै ना तही मे नाच करै लए भिड़ गेलै। मन होइ छै मारि दिए तेहन फाटि मुँह कान चलि जेतै ओहि। नो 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 समझदार छी कनि। अहाँके बेवकूफ दे देने रहै तखनी हमरा। कथी बेवकूफ कहलियै? चलू चलू चलू, पढ़ो। तू आब एकरा काल्हि याद करके लाभ भी। ठीक छै। कहि दे एक बेर, कथी कहलियौ हम? सा रे गा मा पाद न। है। याबे बा ना ना। पाद नहि, पा धा नी सा सा। पा धा नी सा सा। हँ, आ ई कोन राग छै? बाड़ी और में जे साग रहे छै। साग ना। राग नहि, राग। दिमाग में कथी घुसल छै? राग। हँ, संगीत जे बजै छै तऽ ओ राग के द्वारा बजै छै, राग थाट। अच्छा। भैरवी होइ छै। अच्छा। बुझली आब? हँ, बुझलियै। तऽ से कहली, कोन छै ई? संगीत। हँ, संगीत छियै तऽ ई कोन राग छै? नहि बुझल। नहि बुझल छौ? राग भैरवी के छी। भैरवी? हँ, भैरवी राग के। फिल्म देखने छलियै हम एगो हे, भैरव। फिल्म। सर यो एकरा पढ़े पर ध्यान नहीं है, फिल्म पर ध्यान यो। संगीत के राग that सब कुछ अलग होइ छै। ओ। से छौ तऽ ओकर एहि टॉपिक के नाम छै कथी? भैरवी राग। भैरवी राग। हँ। हँ। कथी छै? भैरवी राग। भैरवी। भैरवी। हँ, भैरवी। कथी नाम छै? भैरवी राग। अते जोर से कान। आब अहाँ नहि सुनै छियै कम कहि कऽ तऽ हम कहै छियै भैरवी तऽ अहाँ कहै छियै घैरवी। तू ही कहली भैरवी। बताउ, अहींके कहिया कुछो से कुछो। उल्टा पुल्टा बजै छी तू अपने। हम कहै छी उल्टा लिया। अच्छा, एक गलती भेलै, लिअ, हमरे से गलती भेलै, चलू। ले कही, कथी नाम छै टॉपिक के? बिसरि गेलियै। घैरवी राग। आब बताउ। भैरवी नहि, भैरवी राग कहै छै। ओ हँ हँ हँ, वएह वएह वएह, भैरवी राग, भैरवी राग। हँ, कही आब कथी भैरवी कथी राग। आबै छै भैरवी राग? भैरवी राग। भए गेलै। भैरवी राग में कथी कथी आबै छै, कही। सा रे हँ। गा। एने ताकि कऽ, हँ। सा रे हँ। गा हँ। मा पा हँ। धा हँ। नी सा। चल। सा सा सा। सा। शाबाश, तू मन जाओगे, मन जाओगे। अच्छा ठीक छै, आब कहबै अगर सर सामने नहि बात करल जाइ छै, अहूँ सर समझा से की देबै। ई कुछो समझे वाला नहि छै सर यौ। भोरे उठत बिना मुंह धोले बसिया भात खायत, बसिया भात में खायत। बसिया भात के खाइ छै? आब नहि ने खेबा? नहि। कान पकड़। कान पकड़ ना। कान पकड़। कान कान कान। कान पकड़ ना, कान। कान पकड़ू ना ना कऽ। देखियौ, बसिया भात खाय खातिर देखियौ कानो पकड़ै छै। कालर नहि, कान कान। ई खेतै बसिया भात, देखियौ नहि गाल पकड़ल नहि छै, गाल पकड़ल नहि, कान कान। कान पकड़ ना कान। आज दिन से बसिया भात तसिया भात नहि खेबी। नहि खेबै। कान पकड़ल छी तू? नहि खेबै। हँ, एबरी दा भेलै। ठीक छै, ले जो, आइ जो। काल्हि से मुँह कान पूरा फ्रेश करि कऽ, कपड़ा और साफ करि कऽ काल्हि सवेरे चलि आइ। होते होते होते। ठीक आ छै। माँ के कहिए कल को सर एडमिशन चार्ज देले 551 रुपया। देखियौ, कुरियाबऽ लगलै। की भेलै? 551 रुपया? हँ। एते में तऽ हम भरि महीना तरकारी खाइ छियै। बताउ। पर भी तेरे पैसा नहीं देबी? तऽ 551 रुपया। जते फीस है ओते देबी ना। तोरो आर के देन छलै? हाँ, हमरा और के देन लिए। अच्छा। नहि तऽ हमरो पर एनाहिते। तऽ देबै तब, लिअ, ठीक छै, हेतै हेतै। ले, ठीक छै, जो। टोपी हाथे में लए लै छियै आ राखि देबै घर पर। हँ, जो। ठीक, चल, ठीक छै।